नमस्कार, समदिया .com देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मिथिला प्रक्षेत्रक कटिहार जिलामे एकटा बच्चाक जन्म चर्चाक विषय बनल अछि। कटिहार सदर अस्पतालमे मुफस्सिल थाना क्षेत्रक रहऽवाली एकटा महिला 4 हाथ पैर वाला एकटा बच्चाक जन्म देलनि अछि, जकरा बादसँ आम लोकक बीच ई बच्चा चर्चाक विषय बनि गेल अछि। एहि अद्भुत बच्चा के देखबाक लेल एक दिस जतऽ अस्पताल के प्रसूति वार्ड के बाहर लोकक भीड़ लागि गेल अछि, तऽ ओतहि दोसर दिस लोक एहि बच्चा के भगवानक स्वरूप कहि रहल छथि। भगवान 4टा हाथ पैर केकरा रहै छै? भगवाने नहि रहै छै, आदमी थोड़े रहै छै। अच्छा, आ ई बच्चा छै। आ ई बच्चा छियै। आदमी बच्चा के 4टा 5 4टा हाथ रहै छै। भगवाने 2टा गाँठ छै, आँख छै 2टा, एगो मुंडी छै, एके मुंडी छै। भगवान छै। भेटल जानकारी अनुसार कटिहार के मुफस्सिल थाना क्षेत्र के हफलागंज गामक राजू साह अपन पत्नी प्रसव करेबाक लेल सोमदिन कटिहार सदर अस्पताल पहुंचला, जतऽ प्रसव वेदना के बाद महिला नवजात के जन्म देलक। नवजात के जन्म लेलाक बाद परिजन में तऽ खुशी के लहर दौड़ गेल, लेकिन लोकक होश तखन उड़ि गेल जखन नवजात के 4टा हाथ आ पैर होबाक सूचना नर्स लोकनि देलनि। डॉक्टर के अनुसार जच्चा बच्चा दुनू स्वस्थ अछि। हालांकि सदर अस्पताल के चिकित्सक के कहब अछि जे ई बच्चा अद्भुत नहि, फिजिकली दिव्यांग अछि। गर्भावस्था क्रम में जौआ बच्चा के समुचित रूप से विकास नहीं होबाक कारणे एहि तरहक बच्चा जन्म लेलक अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया .com। पहले तो उसको अद्भुत बच्चा नहीं बोलना चाहिए, क्योंकि he is physically handicap. Physically handicap होने के साथ वो कंजेनाइटली एबनॉर्मल भी है। तो ये हुआ है इसलिए कि मदर में कुछ कमी होगी, या फिर ट्विनिंग के समय में ऐसे होता है कि अगर ट्विन प्रेगनेंसी है उसमें कुछ एबनॉर्मलिटी होती है जो अर्ली स्टेज में अगर डिटेक्ट हो जाए तो हम लोग टर्मिनेट कर देते हैं तुरंत से बेबी को। नहीं डिटेक्ट करने पे इतना बड़ा बच्चा नॉर्मल तरीके से नहीं हो सकता है, ऑब्स्ट्रक्टेड हो जाता है, तब हम लोग को ऑपरेशन करके उससे निकालने की जरूरत होती है।